गेल, वर्ल्ड कप जीत गेल अपन इंडिया। एहि खुशीमे जे छै आइ हमरा घरमे कथी खाना बनल छै, पता यऽ अहाँ सबके? तऽ चलै छी किचन। एहि खुशीमे कविता जे छै बड़ीके सब्जी बनेने यऽ, बड़ी चावलके सब्जी बनेलियै। मिथिला वासी, देखियौ है दो हमर जे छै चावल आवल बड़ी वड़ी लागल यऽ। मिथिलावासी, बड़ी बनि के जे छै हमर रेडी यऽ। देखियौ मिथिलावासी सब, इंडिया जीतलै, एहि खुशीमे जे छै बड़ीके सब्जी। जल्दी जल्दी जुड़ि जाउ, आइ बड्ड खुशी छी, अपन इंडिया जीत गेल हन। देखियौ, बहुत खुशी। फटाका तऽ फटाका बेटा आओर फुटतै। अपन इंडिया जीत गेलै। जल्दी जल्दी जुड़ू मिथिलावासी सब, कुछ बात करबाक अहाँ सबसँ, कुछ फेवरेट बात। अपन सब जीत गेल इंडिया वर्ल्ड कप। ई हाथ जे छै ने मिथिलावासी, देखियौ, खूने खून छै अपन इंडियाके लिए, अपन देशके लिए। वाह, अपन इंडिया जीत गेल मिथिलावासी, एहिसँ खुशी आओर की छै? वाह, एहि खुशीमे हमरा घरमे आइ बनल यऽ बड़ी चा खुशीमे खेबाक। जकर जकर मिथिलावासी, जिनका जिनका खेबाक मोन यऽ, हम अपना तरफसँ नोत दै छी, अहाँ सबके नोत दै छी, नोत दै छी। मिथिलावासी, जल्दी जल्दी हमर घर आउ खाना खाय लए। जल्दी जल्दी जुड़ू मिथिलावासी सब। आइ कते खुशी छै पता है अहाँ सबके? बहुत खुशी, बहुत खुशी, बहुत खुशी। एहि खुशीमे हमरा घरमे आइ बनल यऽ बड़ी चावल, बड़ी चावल, बड़ी चावल, बड़ी चावल। इंडिया वर्ल्ड कप जीत गेल, बड़ी चावल। वाह वाह, 3 बार लगातार अपन इंडिया मारि देलकै बाजी दोबारा फेर। 3 बार, 3 बार, 3 बार, 3 बार। जल्दी सब जुड़ू ने यौ मिथिलावासी सब। सुति रहल छियै कि? एते खुशीके टाइममे अहाँ सब सुति रहल छियै, ई अच्छा बात नहि छियै। जल्दी जल्दी जागू। आइ हम खुशीमे हमरा घरमे बड़ी चावल बनल छै। जे मिथिलावासी सबके खेबाक अछि, आउ जल्दी जल्दी हमरा घर बड़ी चावल खाय लए। इंडिया जीत गेल खुशीमे, इंडिया जीत गेल खुशीमे। मिथिलावासी, बहुत खुश छी, बहुत खुश। जल्दी जल्दी आउ हमरा घर जो बड़ी चावल खाय लए मिथिलावासी। जल्दी जल्दी आउ मिथिलावासी सब बड़ी चावल खायके लेल। एहि समयमे हमरा लाइवमे किछु एतेक नहि पता चलैए, किछु सेटिंग करऽ पड़त। नेटवर्कके प्रॉब्लम चलि रहलै। मिथिलावासी सब, इंडिया खुश, हम बहुत खुश छी, अपन इंडिया जीत गेल। तऽ मिलै छी, बाय बाय। बड़ी चावल जिनका जिनका खबाक अछि, जल्दी आउ। नहि, जिनका नहियो खबाक ओहो भी आउ जल्दी, फटाफट फटाफट आउ। तऽ बाय बाय मिथिलावासी सब, बाय बाय। अपन इंडिया जीत गेल, एहि खुशीमे हम तऽ बड्ड खुश छी। हम अपना घरमे बड़ी चावल खा रहल छी। तऽ बाय बाय सब, खुश रहू।